चूल्हे में नहीं मोन लगैया छोटकन ओकले याद अबैया की बतैयो यार ले हमला भ गेल प्यार हमला बैच में एगो छौनी छलै नून झुनिया आय अच्छे ओकर बाप की केलकै ओतऽ छै नाम कटा के दोसरा जगह नाम लिखा देलकै आ हमरा एको लत्ती नीक नहि लागैया अरे तो लिखिए ई की छै ये आँय? एगो बात पूछू अहाँ तऽ हरदम हमरासँ बाते पूछैत रहै छी हाँ तो हमरा शंका होइए तऽ नहीं पूछू कखनो हमरो तऽ पूछऽ दियल करू पहिले हमरा पूछ दियौ हम अहाँ कथी पूछू कहै छी। पूछू पूछू कथी पूछै छी कहली कि अहाँ हमरा से तऽ झूठ नहि ने बजै छियै जे शादी नहि भेल है जिंदगी में कहियो सच बजलियै नहि आ बाबू के लिए झूठ कहियो बजै के कोशिश नहि सॉरी सच बजब सच बजब तऽ सच बजू ने कहू ने जे की कहै छै अहाँके शादी तऽ नहि भेल यऽ आँय हमर शादी हँ हम देखो में केहन लगै छी शादीशुदा की कुमार नहि कनि मुँह कानसँ तऽ बुझाइ छी ताहिसँ पूछि देलियै प्यार मोहब्बत लोग करे है पूछ पाछ कऽ हैं कि बियाहल छी कि कुमार पगली कहे कि एते दिन से प्यार करे छै आइ जाके पूछे छी कि शादीशुदा छी कि कुमार पागल छी हम अखनो ओहने छी अरबा चाउर जकाँ हम पूरा पूरी कुमार छियै शादी हमर नहि भेल है अले तुली बहिनी ई छाल हमरा बाप खेला के देखक आय छौली के केना कहै के हम अखन कुमाले छी अलबे चल छी जब ई कुमाले छै तऽ बाला छाल के बेटा कतऽ छै आबि गेलै एकला ओहि दिना जे चौक में अहाँ जाइ छलियै साइकिल पर हाँ। एतने टा 11 12 साल के बच्चा के बैठा के ओ के छल ई हरदम उल्टे पुल्टा सवाल पूछैत रहै छियै एकरा केना कहिए कि ओ हमरे बेटा रहै आ हम शादीशुदा छी शादीशुदा मर्दाबा छियै अहीं एकरा तक ए ए कतऽ, तू हमर भौजाई के बेटा रहै हमर भतीजा लगतै हे बाबू घर में चावल नहीं कल छपुटानी अच्छा उली पटेन छा उहो कुमाली ए बाबू कत कत तू हो बैठो जल्दी मेरा बेटा आगे। तू पहले एम्हर छु ना आय। अले घर में चावल नहीं कल छफुटानी हाय। अछौली पटेने छा उहो कुमाली बैठो ना जल्दी भागो ना मेरा माई बेटा है। छे गाइल छुनेबा ना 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 हाय हाय माई छे बेलन खुएबा अरे बाप रे बाप रे तोर बाप लगबो ओए ए, ए। अरे माई छे माइल खुएबा ना, ना, ना। आ गाल में खोचालिया डंटा कलेबा अरे बाप रे बाप। गे छौली तोला बात जल गिल तो अरे गाइड नहीं दही गे छौली तोला बात जल गिल तो टुलुलुलु अरे कुत्ते बंदर कहीं के नहीं तन कहाँ से आ गया बनैया सुकर ला ला चाबी ला ये कहाँ कहाँ से आ जाता है अरे तोली बहिनी के की ये भेल सुनू के है ई इहा नहीं होई आंटी के बेटा ये आंटी के बेटा हाँ, भतीजा साइकिल- रे भतीजा सार तोहर निकालबो नतीजा भाग भाग यहाँ से अरे तोली बहिनी आय। अपना बेटो के तू बिछल गेला छौली के बेटा चक्कर में। हाँ भौजी के बेटा बेटे नहीं भेले ये भौजी के बेटा बेटे बैसने गाड़ी पर बैसने भागने तो सब जब बापे कहे कुत्ता बानल अपना बेटा के तो दुनिया के लोग केना नहीं कहते ये बैसू नहीं ये। केना नहीं कहते गांव भर के लोग ऐसा अहाँ क्लियर करू ना हमरा ई के है अहाँ के अरे डार्लिंग आगे जाके क्लियर करेंगे अभी बैठो हे, ये, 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 यही पे क्लियर कीजिए ना हमको चलाए ये अच्छा लड़का नहीं है ये शैतान का बच्चा है अरे भागने रे भागने जो इधर सुनो इधर यानी सुनो कि बाबू। हाँ? तुम किसका बच्चा हो अरे आदमी का इंसान का बच्चा है जिसका हम है हे। जिसका आप है लुलु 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 ना हम शैतान के बच्चा छियै यानी कि हमर बाबू शैतान है सही बात सही बात एकदम सर, शैतान के छै कोन नक्षत्र में जन्म ले आ बैठो ना यहाँ पर प्लीज डार्लिंग बैठो ना आप क्लियर तो कीजिए अरे ये क्लियर कौन है अरे आई के बाद क्लियर भऽ सकै के थोड़ी हमरा जाने आ, हाय हाय छाल बा। बैठेंगे भाग छाल बाबू हमर भाग कतौ भाग के जब भाग छाँझ में तऽ घर पर लेबे करबाक वापस जाइ छियै छपटा बात माय के कहै लए छपटा बात बाबू इधर सुन ये भोंसिया छोड़े ला कहै छौ इधर- की भेलो गे इधर सुन। तोला तऽ बाद में हम देखबो ये ना सुनू की बाबू बुझै कथी छी? कहै की छै भेलै उ के छल अहाँ के के छलै हाँ अरे तू आल छै यानी कि हमर बाप भाग तोहर से हमर बाप झाड़ू उड़ू लगा देलियै छाउर आर उठा कऽ फेंक दै छी की करियै खानो की बनाइए आँय जाइ छै काम करै लए एकोटा पैसा कौड़ी नहि आनै छै हर दिन कहतै कि जे मालिक पाइए नहि देलकै कहियो कहतै कामे नहि लागै छै केना घर दुआर चलतै केना खर्ची से नहि जाय आँय हर समय जे छै से जाइ छै तऽ कहियो अपना माइएके फोन करबै जे गै माय राशन पानी नहि छै तऽ कोटामे जे भेटै छै चाउर दे चाउर गहूँम आर ओ हमर माय भेज दै छै आ तब आबै छै केना कऽ घर दुआर चलतै आब एगो बाल बच्चा भेलै जहिया बाल बच्चा नहि रहै तऽ केनाहु कऽ बुझिए दिन गुजर कटै छै आब एगो बच्चो भेलै तैयो हमर मर्दवा घरवला नहि बुझै छै आँय गरीबी चलत, केना घर दुआर चलत, केना राशन पानी करब, से सब नहि। हमर बच्चाके भेजै छियै ट्यूशन पढ़ै लए, ओहो मास्टरके भऽ गेलै हन 4 महीनाके, आ से ओहो नहि दऽ रहल छै। की भेलौ रे? जा जा तू भागि गे, गेली रे। गे गे, की बतैयौ तोरा? रे के खेहार लकौ रे? अरे ट्यूशन पढ़ै लए नहि गेली, घुरि कऽ किया चलि एली रे? हाँ? गे गे, टीचने पढ़े ला गेल छलिए। हाँ। लेकिन लचते में यहाँ बड़का कांड ने देख लेलियो कि हम घुमल घुमल चले गेलियो। रे कथी देखली रे? कोई तोरा खेहार लकौ सार भैंसा? नहीं, जाय छलिए पढ़े टीचन के माई, जाय छलिए पढ़े। हाँ तऽ पढ़े ला तऽ गेल रही, तऽ भेलै की? हे गे, जाय छलिए पढ़े टीचन के माई, भो गेल छलै पूला टाई। हाँ तऽ टाइमे से तऽ तोरा कहलियो जाय ले। आ पापा मारै छौ छौली पर लाइन, हो पापा मारै छौ छौली पर लाइन, हो पापा मारै छौ छौली पर लाइन, पापा मारै छौ छौली पर लाइन। रे ई की बाजै छी गे मै? गे मै, पप्पा तोहर छौरी पर लेन मारै छौ? हाँ। चुप, आगे की भेलै से हमरा खोलि कऽ बता। झूठ बाजै छै कि सच बाजै छै रे? अरे सही बात बाजै छियौ, तोला बतैयौ। हम जाइ छलियै ट्यूशन पढ़ै लए ने। हाँ। तऽ एतऽ छै तऽ पप्पा कहि के जाओ, हम काज पर जाइ छियै। हाँ। हाँ, आ ओतऽ लचता में छौली के बजा के जींस पेंट वाली के आ ओकरा साथे प्यार मोहब्बत कऽ लै छलौ। आ एतबे नहि, छौली के की कहै छलै झूठ पचकल? की कहै छलै बेटा? छौली पुछलकै हाँ। कि अहाँके शादियो भेल है? हाँ। अहाँके कनियो यऽ? हाँ। तऽ कहलकै नहि, हम अखन कुमाले छी, अलबे चाउल छी अखन। तऽ गे मैं, तोहर बाप बजलो ई बात रे? कहलकै हमरा अखन बियाह नहि भेल है, हाँ। हमरा कोई बाल बच्चा नहीं है, सेहो सब कहलकै। गे दैबा हो दैबा हो दैबा, ई मर्दावा जाइ छै कारखाना आ खोज लै छै ठेकाना छौरी मौगी के चक्कर में आई घर में। तब ने हम कहिए कि जे नहीं एको गो पैसा कौड़ी आनै छै, ने हमरा बच्चा के देखऽ चाहैया जे कोचिंग फीस पड़लै कि नहीं पड़लै, घर में की छौ नहीं छौ, से टटी बात। आवा दही, आइ ओकरा हम दाल भात भुजिया बना के कहाँ दै कहाँ छियै। छै रे? आइ हम ई छोरा पढ़े ला नहीं गेले हन, एकरे ट्यूशन पढ़ने काहे नहीं गया? पढ़ने काहे नहीं गया? तू बैस, तू बैस पहिले। तू पढ़े ला किया नहीं गेले? तू माय के की की कहै छली जे देखली ओते बिसरि जेतै, ओते बिसरि जेतै। आ तू जाको एते बात कहै छली, हमरा मारि खेबी की? आय गै मौगी, एकरा पर फेर ध्यान तू किया नहीं दै छी? हम कथी ध्यान दिए? टटीला मुड़ी मचरा, तू जाइ छी कारखाना काम करे ला, अब ओतऽ ठेकाना खोज रहै छी छौरी मौगी के। आइ तब ने हम कहिए जे 6 महीना से घर में किया ने एको गो पैसा कौड़ी दऽ रहल हम छै। तऽ काज पर से आबि रहल छै, काज पर से यार, काज पर से आ रहे हैं हम। अरे ई छोरा जे है से ई इम्हर से उम्हर कह दे दो। एक्चुअली बात ई है कि जरे है हमरा देख कऽ, ई जरे है। अले चली गे। बेटा कखनो नहि जरै छै बाप के देख के, बेटा कखनो नहि जरै छै। एहन बात जे अहाँ बाजि रहल छै एको दिन ओना जीना तू काटि के हमर जरैया। गर्लफ्रेंड के पठेने छ जे हम तोला देख के जलबा? एगो बात तू सुन ले, अखन तू पढ़नाइ छोड़ि कऽ इम्हर उम्हर के बात कोनो नहि करिहे। आ तू जे चाहै छी इम्हर उम्हर के बात कहि कऽ घरमे लड़ाइ लगा ली, तऽ बुझ जइहे दाँत निकालि देबो पिलास लऽ कऽ। 1 2 3, 1 2 3, चल जो बैस। तोला हींग निकालता आलू का ना हैया। सुनू, अहाँ विश्वास करू, हमरा ऊपर विश्वास करू। देखू, हम एहन ओहन कोनो काम नहि कऽ सकै छी। हम अहाँके क्रिया खाइ छी, अहाँके क्रिया खाइ छी। हमरा कोई गारंटी के झूठा फूट के क्रिया हमरा कोई पागल गारंटी छी नहीं। पागल छी, घर में लड़ाई लगबै छी, घर में लड़ाई लगाता, लड़ाई लगाता, लड़ाई लगाता है। तुम पढ़ने के लिए बैठो, जाओ यहाँ से। कहाँ गेले मौगी, कहाँ गेले? यहाँ छोरा लड़ाई लगे। आइ बेल्ला के मार तोरा हम आइ दै छौ, आइ तोरा हम देखबै छी। आइ ई हमरा लऽ कऽ क्रिया खाइया हो दैबा हो। हम केहन हमर से बाजार खसुआ भऽ गेलै, छौरी मौगी के चक्कर में हमरा लऽ कऽ शपथ खाइ छै जे भने जे छै से मौगी मरि जाय। आइ टटी, आइ तू घर से निकल, आइ तोरा हम भंगठी कर हे, आलू तेल लगा ले बेलना में आ छो जे बेलना घुसा दिया। देखू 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 देखू, हम कहै छी बात, कहै छी हमर बात अहाँ मानू, से के पहचानू धानी, से के पहचानू। पति एहने परमेश्वर छे होइ के छै। पहचानबे। पति परमेश्वर होइ छै। कहै छै पति के चरण में चारो धाम होइ छै, पति के लोग चरण धोइ छै, आ बेलना लऽ कऽ मारै छियै। एहन काज गाँव नगरक लोग की कहत अहाँके? बथान पर मिलो जाउ, नीक संस्कार सीखू, बच्चा के लऽ जाउ पढ़बै लए। लेकिन से तऽ हमरा जे छै से प्रवचन दऽ रहल छै, लेकिन से कहाँ समझै छै जे हमर केना हमर घरवाली रहतै, केना हमर बाल बच्चा रहत, से तऽ अहाँ नहि बुझलियै। अरे बात आखिर हमर की बच्चा भेलै केना से? हमर संतान की बात भेलै से? ई पहिले कहू, हमर बेटा गेल रहै अखन ट्यूशन पढ़ै लए जे गेल रहै, ए, अपना बेटा ए, के अहाँ बुझि किया गेलियै, ए बुझि गेलियै। देखियौ ये हमरा हमरा सकल एहन 7 गो इंसान है, तऽ ओकरा ई देखल के देखली ने रे बुआ, मोटरसाइकिल लऽ कऽ रोड पर ठाढ़ रहै, लुलु लुलु यानी लुलु कि हमरा लुलु। 7 गो बाप है? हाय हाय, उनकी बात है ने, 7 गो हमरा से कत? कोई नहीं है, कोई नहीं है। बाप एके गो हो, लेकिन सकल ओकर 7 गो है। तऽ ई देखलकै, ओतऽ किछु किछु देखलकै, से बात आबि कऽ अहाँके कहि देलक, अहाँ मानि लेलियै। ई बात तोला केना पता है कि हम ए, देखबे के लिए? नहीं नहीं बुआ, जाके पढ़ गो, जाके पढ़ गो, ए बी सी डी छोड़ो घर में। प्याल के पहाला पढ़ो। बाप के एहन बात कहै छै ने, सुन। एकरा जो, एकरा जो लो जो पढ़बै ले, एकरा लो जो पढ़बै ले। सुन बौआ। एकरा कोचिंग पढ़बै लो जो। सही सही तू बता जे झूठ नहीं ने बाजै छी, बापे तोहर रहू ने? हम तोले जन्मल छियो, तोहल क्रिया खाइ छियो। हाँ। सही बात कहै छियो पप्पा। अरे एकरा पढ़बै ले लो जो ने, बथान पर में पढ़बै ले लो जो। जो दुनू पढ़ी गो, तू एकरा पढ़ा दिहन गो, जो जो एकरा पढ़ा दिहन गो, जो तो दुनू पढ़िया गो, जो उम्हर। ए ए हाँ, हाँ, जान बचल। ई सर बात जे जे देखल के सबटा आबि कऽ कहि देलकै। अगर एहिसँ ज्यादा आओर किछु कहितै तऽ सब मामला गड़बड़ा जैतै, लेकिन बचि गेलहुँ। बचलै कहाँ? तखन तऽ मेन मेन पॉइंट तोला कहिए ने देलको, हमला मुंह बंद कला दै छलो। हाँ। हाय, अखन योहन एकांत में तोला हम सबटा बात कहै छियो। कह बेटा, केना की कह। भेलै नहि भेलै। हाँ रे बाबू। हम तोले जन्मल छियो। हाँ बेटा। तू हल क्रिया खाइ छियो, माथा पर हाथ दऽ के क्रिया हाँ खाइ बेटा। छियो, हम झूठ नहि कहबो, छै कहै छियो, छच कहबो सबटा बात। रे सरबन बेटा, हमर नुनू, हमर बेटा, सब बात कह आ तब हमर देखी जे हम नगिनिया के रूप केना हम पकड़ै छियै। एगो जींस वाली छौली छली। हाँ। बुझली, ओकरे छाते पप्पा चश्मा लगेने छलो, ओकरा छी एकदम हाँ हाँ ही लट्टा पट्टी कर रहल छलो। हाँ। My गे माँ, यानी तोहर बाप ओइ जींस वाली छौरी से हाँ हाँ ही करै छलै? आ आ कहै तब छलै हम- कि हाँ। जे हमला कोनो बियाह तियाह नहि भेल है, अखन कुमारे छी, हमला बच्चा कहाँ या? के कहलकै? जे कि उ छौली पुछबो केलकै एगो बाल चाल के बच्चा के लोक, अहाँ जे जाइ छलै चौक दिसन साइकिल पर, हाँ। उ के छल? तऽ कहलकै कि अंटी के छलै बेटा, हमर भतीजा लगतै। यानी ई बात तोहर बाप कहलको रे? हाँ। हाँ दाई आ बाप, जब हम दाई कुछ बाप। कहलियै हाँ। तऽ हमरा की कहलकै, भागोले कुत्ता बानल छब। आँय गे, हम कुत्ता बनल? तू यानी कह न। तोहर बाप तोरा कहलकै, अपने बेटा के अपने कुत्ता बानर कहलकै रे? या न। आँय? आँय गे, उ बाप ने जन्मेल के तऽ हमरा कोन बाप जन्मेल के, तू यहाँ रे बता। बाबू रे, रे हमर बाप बाप के के है? कह तू यहाँ। बाबू, बाप बाप एके गो छौ कि 12 गो बाप छौ रे? एक तऽ उ तोहर बाप एहन जे छै मुँह ढौसा टुनकी बा कहलकै कि जे हेम सकल के, हेम सकल के दोसर रहे। आँय, तेने हमे छियै रे, जेनाहि तोरा घुमेलकोन, जेनाहि तोरा चकमा देलकोन, जेनाहि हमरा आँखि में धूल झिकै छै, तेनाहि ओहि टटीबा के आब हम जे छै से अपन चाल हम चलि कऽ देखबै छी। जो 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 जो। देखी बेटा, देखी, आब आब देखी केहन एगो औरत जे छै से कोन चाल चलि कऽ आ केना जे छै से नथिया लऽ कऽ नाथि दै छै मरद के, से देखी। हमरे नाव छियै छोड़े वाली। काज पर से घर पर अबै छै तऽ घर पर ओकर कनिया दे है ठंडा पानि पियै लए, नाश्ता बना कऽ, चाय बना कऽ। आ हमर मौगी जे है, जखने एली तखने गरमे गरमे बात, तेहन धड़कल धड़कल बात कहैत है, किछु कहैके नहि। एहें आ सब ई आगि लिए से ई छौड़ा, जब तक ई छौड़ा रहतै तब तक ई किछु ने किछु कांड करिते रहतै। सब ई छौड़ा करैत रहै उल्टा पुल्टा। सही बात छै। कहलहुँ की, आँय? हमरा नैहरा से फोन कयने रहे हमर माँ, हमरा भौजी के बहुते तबियत खराब छै। भौजी के बहुते जोर से तबियत खराब है? ताहि दुआरे हमरा नैहरा हे जाय तऽ पड़ल। बेचारी को तऽ कोई हेबो नहि हेतै काज करे वाली? नहि? नहि, कोई नहि लू छै। लू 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 लू, अहाँ चलि जइयौ, जाउ जाउ, अहाँ काज सब सम्हारि देबै। बाँकी घर पर तऽ हम छियै हे, हमहूँ तऽ इएह चाहै छी, जा हमहूँ तऽ इएह कहै हाँ छली। अहाँ तऽ चाहै छी जे कखन हमरा आँखि के सामने से हमर घरवाली ना, जाय जे हम अकुल्ला ना, राज ना, करू। ना। आँय? अरे चलि जेबै नहिरा ये धानी, अब के कहतै भोरे गुड मॉर्निंग ये? हम नहि चाहै छी अहाँके कोई वाली तऽ कोई हेबे करत ने। नहि। आँय? कोनो बात नहि। ए हम तऽ केकरो दिशा तकबो नहि करै छी, अहाँके माथ पर हाथ धऽ कऽ शपथ खाइ छी। हाँ हाँ, तऽ कहलहुँ की, तऽ हमे जाइ लोग छी। चली के खेलक ला बाबू, हे हे, मैं के कत्ता जबी तू? नानी गाँव रे बौआ। मामी के देखली ने, फोन केलको नानी, जब मामी के पेट में दर्द होइ छै तऽ वएह कहली जाइ छियै, अखन जाउ आ भिनसरे चलि आयब। हम तऽ कहै छी अखन तुरन्त निकलू एतऽसँ। छै में जाइ छी नानी गाँव। आगे आगे की करबै से पहिले अखन चुपचाप रह। ओ ओ तऽ हमहूँ जबो, हमहूँ जबो, हमहूँ जबो। नहि रे नानी बौआ। गाँव। बाबू तोहर अकेले केना रहथिन? हम जाइ छियै अकेले आ फेर हम चलि एबै, तू आ बाप ना बेटा रह। ना, एकरा लऽ जियो। आँय? एकरा लऽ जियो, कियाकि ई रहतै कि जते देर रहतै ओते देर शैतानिये करतै, शैतानिये करतै, नहि बुझलियै? आ ओतऽ रहतै ने तऽ एतऽ मामा के खैनी आनि देतै चौक पर से, ओतऽ चाय बना कऽ देतै, लुलु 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 हमर हरामी बेटा लुलु लुलु लुलु। तऽ अहाँके ओ कहैके मतलब छाल खेलक ला बाप, तू तऽ और चाहे छियै खुला लही बात कऽ ले हमरा। बाप के लोक सार नहि कहै छै, चुप। हमरा लगत संस्कारहीन है, संस्कारहीन, संस्कारहीन, मारबो उल्टे चमेटा। चुप ने, जेहने बाप रहतै ओहने ने बेटा रहतै, आ जेहने आंगन तेहने घर, जेहने करनी ओहने ने भरनी रहतै। अहाँके चालि से एहन बात बाप कहलहुँ बेटा कि भेल अहाँ जाइ। तुरंत निकलि जाउ, बस छूटि जायत। तऽ 5:30 बजे बस है तऽ चौक ठीक पर छै, हम से। निकलै छियै। निकलि कहलहुँ जाउ। कए दिन रहियै ओतऽ? रहि जाउ ने जते दिन अहाँके रहैके मोन हैत, 5-10 दिन बढ़ाइए कऽ रहब। ओकरो बेचारी के जे छै 15 से दिन? 20 दिन रहबै तऽ चलते ने, हम सम्हारि लेबै बाकी घरके काम। रे मर्दावा टटीवा, तहिने यानी जते दिन रहबै ओते दिन खूब फैल छै। आब देखी तोहरा आगे जे छै से की दुर्दशा होइ छै। आ, ठीक छै तऽ चल छै, बेग लै छी। हमरा कहियो तोहर तऽ कोनो एहिमे ड्रामा नहि, तोहर तऽ कोनो दिमाग लगायल नहि ने हौ। आ ये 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 नहीं नहीं नहीं, कोनो नहीं, कोनो नहीं, हम नहीं। नानिए गाँव जाइ छी ने, मन लगा कर रही है, 10 दिन जादुओ रहबे तऽ चलतै। आ की? पढ़ाई जे टूटि जेतै तऽ? पढ़ाई तो हम तोरा सर्टिफिकेट बिना पढ़ाइयो के दिया देबो। कथी ला जर जमीन है, बेच कऽ डायरेक्टर तोरा बीए पास करा देबो। जेकर बापे छौली मौगी के फेला में लते था, ओकर बेटा की चुप ने, बाप के नहीं लोक एहन बात ओ बजै छै। छली छली हरदम जरल सन के बात बजैत रहे, मन करे एक लक मारि जा दी, जा, एक लक मारि दी। सब टाइम में साथियो अलुआ ले मालवा हा टाइम हमरा से बना कऽ टाइम से खा ले। खा लेबै। कहू चुप ताकत जा बस गाड़ी में, रास्ता पेरा खराब है। हमरा कनाई है जेना पता नहीं किया। बाबू तू काने छ छई में? नहीं नहीं, कोने छियै यार, नहीं कोने छियै। देखबी ही लोर गिरा के देखैयो। ओ आंखे से लोल गिले? नहीं नहीं, आंख से नहीं, हमर गाड़ी से गिरे है लो। जाओ ने हम ई हम देखे ला चाहे छी। घर जो ने, जो ने माई साथे कथी ला दिमाग खाइ छै? जते देर रहबे ओते देर नहीं माथे मारियो। खेबे जो। अरे साला, कोन नक्षत्र में ई सार पैदा भेलै से नहि छै, हरदम हमरे हमरे पीछा लागल होइए। ए इएह मौका पर चौका मार दी। ई मौगी गेलै जे छै नहिरा, आब भेलै घर खाली। अब फटक से हम ओकरा बजा लै छियै फोन कऽ कऽ। हाँ, अरे कहाँ गई ईना, कहाँ गई मीना? हेलो। हेलो। हाँ, ए ए कहाँ छियै अहाँ? कैलो फोन केलियै हमरा आँय? ए फोन एहि दुआरे केलहुँ, सॉरी, तखन जे छै से हमरा हड़बड़ीमे गड़बड़ी भऽ गेलै, अहाँके बिना कहने हमरा भागऽ पड़लै। लेकिन की करबै, सिचुएशने ऐसन रहै। हमरा गामके हमरा आंटीके बेटा रहै ने ओतऽ, आ ओ जाकऽ गाँवमे कहि दैतै, ताहि दुआरे हमरा भागऽ पड़लै हुआँसँ। कहलहुँ कि जे आउ ने ये, हमर घर खाली है, सब सिमरिया गेलै हन मास करै लेल, आ मोने ने लगै है जेना। ए, घर खाली यऽ? ए घर खाली है। अरे दिल का दरवाजा खुला है राजा, आउ ने। राजा ने रानी, आबू हम तऽ। आउ ने ये, आउ ने, आउ। ठीक है, ठीक है, हम आउ। अबै छी तऽ। ये हाँ, मोगिया बुझै छलै कि हम बड़ चलाक छी, ओकरासँ बड़का चलाक निकललै। इम्हर मौगी निकललै आ इम्हर हम जे छै से अपन सेटिंग गेटिंग कऽ लेलियै। धाइ धाइ जाजिम सब बिछा लै छियै, नवका नवका जाजिम रे। हाय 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 हाय। अरे तोली के मैं हाँ रे बेटा, देखली बाबू के कलनामा? देखी हाँ। देखी, 2 मिनट नहीं भेलै अपना दुनू गोला के घर से निकलला आ तुरंत की केलकै, छौली के फोन कऽ के बजा रहल तोरा छौ। बाप के नहीं पता छौ जे तिरिया चरित्र पढ़ाई के दैबो ने जाने, तू उ चलते डायरे डायरे तऽ अपना माय बेटा चल पत्ते पत्ते। छौली के फोन केलकै हन, छौली जलूल एबे करतो। ठीक छै। आ फलंटे पर पकड़ल जेतै आइ। चुप, नुका नुका नुका। हमर डार्लिंग हमरा लए फोन केलकै, इहे घर दिया कहने छलै, इहे घर है, जाइ छी डार्लिंग। या की कहू अहाँके, आइ हम एते खुश छी, एते खुश छी जे पूछू नहि। हाँ, आइ खुशी के सारा हकदार अहाँ छी। अहाँके देखला के बाद खुशी हमर दुगुना भऽ जाइ है। अहाँ जे फोन केली ने तऽ हम बड्ड खुश भेली। ए आब तऽ बुझू 10-15 दिन के लेल रास्ता खाली भऽ गेलै हन। बाबू तऽ पुछबो कर छलै कतऽ जाइ छी कहि के, हम कहलियै कि से आबै छी हम घूमि के टहल के कनी। चलू ने 10-15 दिन आब एकदम अहाँ हरदम हमरा कहैत रहै 10-15 दिन नहि। 10-15 दिन, आब 10-15 दिन खाली रहते घर। हमरा अंगना के, हमरा घर के जते भाभी आंटी जते भैया है ने, सब सिमरिया गेलै मास करै लेकिन लए। डार्लिंग, एगो बात की? अहाँ अपन भाभी से कैला डराइ छियै आँय? भाभी घर के गार्जियन है ने, ताहि दुआरे। ईह, तऽ भाभी के कहि देबै ने जे हम एकरा से प्यार करै छियै, हे। हम एकरा से शादी करबै। लाज से कहि लगे है सकै ने छियै। लाज लगे है ने लाज लगे है ताहि दुआरे। जुआन भऽ गेली जेना बुझाइ तुतना लागल हबो तो। कहे में टाइम लगते कि खुले खुले एके बेर में कह दिए, धीरे धीरे न जेते जेना बुझाइया अहे छौरी। आब कहै के कोई जरूरी नहीं छै, कियाकि आब मैयो अतै छै। ई आवाज किम्हर से आबि रहले है? उम्हर चलू कात में। हाँ चला न काते ई हाथ में। हमर के पकड़ने है? जो कौन है? उहे कौन है? आई बाबुआ। आय? भौजी के बेटा। ए, मागे। के है वो? अब हमरा किसी के दिमाग कौन हो तुम? काहे अंगना में आई हुई थी? चल बाहर निकल। दूध लेके आओ तो या, देखी देखी देखी। दूसरा अंगना में जब बाहर दूध ले ले हम दूध ले ला पागल से। दूध हमरा अंगना में थोड़े बिकाई है, दूध थोड़े बिकाई है, दूध थोड़े बिकाई। ऊ ऊ ऊ आ आ अरे सारे ऊ हु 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 हु। बच गेला। कनी और कनी बैलेंस बना के देतिए। हाय हाय हाय। हमरा बेटा के तू क्या माछर मुड़ी माछरा कहिले? अब हो जाए, चल जो अंगना से हो जाए। हां गाड़ दे तो दूध लेके आता तो बात सदी। पहिने एने रह, अंगना से जैसे आइ धोचिया हम तोरा जैसे सब देखा खोची। रहल। भौजी आज भौजी। तोरा की वाला, आज तोरा की वाला, हम अपना बेटी के खोजै छियै। अरे तोरी की बा? बेटी के। हाँ। हम जे छै से तोरा तऽ हम देखलियौ जे कते पानि में तू अखन ठाढ़ रहै छी। हम नहिरा के बहाना से my बेटा निकलली आ तुरंत जे छै से छौरी के रंग नसिया के बोला काका देलियै। ये- तोहर ये बेटी छोड़ी तोहर चलैया। बेटी आयल छल दूध लैला हमरा अंगना, हम दूध नहीं हाय बेचै। हाय, हम दूध दूध लेल नहीं आयल छी। हमरा ई बात कहू, अहाँ अहाँ के के हब? गे मे गे धोछिया, आँय तोरा आँखि छौ के आलू के फाँक छौ? ई हमर सैं भेलै, ई हमर बेटा भेलै आ तब तू जे छै से आबै छी तो आँय हमर सौतीर बने रे रे करही बा। काका, रे टुनकी वाला। काका, बाबू तू हटा ना, कनी लाठी लाबे ना। रे करही। ये हमरा बाबा सिर के बीमारी है पहले से खसा बाप। आई ऑपरेशन हम कर दै छी तोरा करही बा। झूठ नहीं बजले। बाप रे बाप। तेरे प्यार में क्या क्या नहीं किया, कुत्ता बना कमीना ये नगीना, काहे हमको खोछा बांस मार रही है? आब कहू मन के हन कलैया। दुनू बगल से पिटा रहल छी, मन करे कतबा। कैले बजले झूठ कैले? आय देख, आज के बाद एहन गलती नहीं है तो करही हम बा। हम शादीशुदा मर्दा बार है, लेकिन सोचिए जे तोरा एहन छोड़ी पटले हम तो केना ओकरा कह दिए कि हम शादीशुदा छी? रे टुनकी बा, आँय? तोरा जे छै से उपाय नहि छौ जे बेटी के कह दती रे कोनो बुढ़बो उड़बो दटुटो आर से लऽ के उर्री के कह दती रे बियाह। जा जा छोड़ दे, इहे करे छ तू दिल्ली साहब के, इहे सब करे छ काम। दिल्ली से? पूरी तू झुका देले हमरा। आहा, तोहर बेटी दिल्ली में रहे एता एता दिल्ली बाप घरे रे घरे। बाप। खबरदार खबरदार, जे एकरा एको बात कहली तो आँय? हम एकरा आँय, बात ऐसा- आँय? ये हम को तोरे बात- खातिर लड़ै छलियै कैले बहुत। लड़बे हमरा खातिर? आय कैले लड़बे? के छियै ता लड़ माँ, कान कोई कटा। नहीं छै हमर। चल, यही दोस्ती यही यारी। हाँ बिसर गई रे प्यारी। हाँ बिसर गई, तुमसे प्यार ही नहीं करना हमको तो क्यों नहीं चल बिसर? चल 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 चल। तोरा से तू निकी बियाह बुढ़िया- हम देबो। ये धोची तोरा से निकी बुढ़िया बहु हमर ठीक है। तो कैले हमरा पटेले, कैले हमरा पटेले? आय हो ना कालिए कि हमर बाबू बुते नहीं भेलै कोनो बात, हम छियो ना। रे चले जमाई के हाँ। लेने भाई तू हमरे बॉयफ्रेंड बोला। सार कहीं के नहीं तन अपन कद काठी देख ले, ई कहाँ आठ हरस के, तू कहाँ साला सिंगल सिलेंडर ओनही तो। हाँ बाबू हाँ। आँय? ई कोरी बात हमरा फंसा लेन छल, हमरा थाओ न चले ओकर बियाह भ गेल है, नहीं त ई एकरा पर तो थुकबे न करती। इहे तू करे हम किसी, हम किसी का पति है, तू मार नहीं सकती है। पति है हमरा जे पहिले था दू पति है तो तोरा थुकबो न करती। बुझी चल बाबा। चल चल। बाय बाय टाटा। अहाँ के ना जे छै से एना के पोरगी नहि तऽ नुका लगलो चोच आबे एकदम। बौआ रे खोट हमर आबे। आँखि खुलल है ने? आँख खुलल हा? आइ हमर आँखि खुलि गेलै। नहि, आलू के फाँक लागल रहे। सही में आब लोग ठीक कहे है कि अपन घर के खाना छोड़ के बाहर के खाना नहीं खेबाक चाही, नहीं तो बेटा नहीं ते गन में भांस करे जेना हमर केलकै साला हरामी कहीं के। नहीं तो इतना एना जोर से कैल जाए है पागल कहीं के। जब कुकुर अहाँ बान्हल नैहर गेल बाप छलियै लाते ने? तक लाठी हम नहीं नहीं रहे जाइ छलियै। तऽ नैहर से केना आबि कहै छै गेलियै? अपन कन्ही चल गे खनी अनकर सुंदरी देखे छलै, मुंह केहन बनरी भऽ गेल आ केहन चलि गेल अनकर लऽ कऽ झमकौआ आ चलि गेल तऽ मुंह भऽ गेल कौआ। एहि के बाद हम घरे के खाना खेबै, हम दोसर पर केकरो पर नजर नहीं देबै। नजर नहि अहाँके कहला से मीठा मीठा बोली में हम अरे नजर के सामने जिगर के पास, आइ के बाद नजर के सामने आ जिगर के पास अहीं रहबै और कोई नहीं। जाओ जाओ गरम लेकिन गरम एगो बात, हाँ। अहाँके मीठा बात में हम आबै वाला नहि छी। जाउ घर आ घर के सारे काम करू आ बाहर के जे काम हेतै से हम माय बेटा सम्हारि लेब। यानी हम घर के काज करबै, हम बाहर के काज? चूल्हा चौका, खाना पीना बनेना, हमर कपड़ा लत्ता सब धोना, हमरा बेटा के स्कूल ड्रेस सब साफ कऽ कऽ समय पर स्कूल भेजना, कोचिंग भेजना, अहाँके। यानी कि मौगी के काज तू करबा आ मौगी मलदाबा के काज हाँ, करते। आ तब देखबै हाँ। हम केना जे छै से कारखाना में काम करै छियै आ एको गो ठेकाना नहि खोजबै, सिर्फ अहाँके भरोसा लऽ पड़ल। जाने कहाँ काम सिखा दै छै काम। गए वो दिन जिस दिन हम छौरी पटाते थे। आब चलि गेलै, आब एने आबऽ ना, चूल्हा हाँ। निपैला। आँय? एने चूल्हा निपैला। चूल्हा निपैला। हाँ। जो जल्दी फुका। जो बाबा जो, मैं नंग तू बैस कऽ हम खाना पीना बना कऽ एबो। जा। हाँ बनाओ। अब जाओ ना, हम सब कथी देखै छियै, देखियौ ने कोन कोन लीला भेलै हमरा घरमे। आँय, हमर घरवला जाइ छलै काम करै लए आ तब देखियौ तऽ कोन छोरी मोरी के चक्करमे रहलै। तऽ जे गलती हमर घरवला करै छलै से दर्शक बंधु अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी, एहन गलती कखनो नहि करब, नहि तऽ जेना जे छै से देखियौ आइ बर्बाद हमर घरवला भए गेलै घरके मौके काम करै लए, ओनाही अहूँ सबके घरवाली अहिना जे छै से काम करायत।